विजयादशमी मनाबऽके लेल अपनेके सबसँ पहिने ई दू गो संस्थाके जेना रामया कमिटी भेलै, महावीर बाबा कमिटी भेलै, इनका 2 महीना पहिनेसँ अपनेके इनका सबके जे मानिके चलू जे तैयारी कऽ के लछऽ पड़ै छै। न नगर पालिकाके सहयोग छै एते, न अपनेके स्थानीय सरकारके है, न प्रदेश सरकारके है, न केंद्र सरकारके है। कम से कम अगर हमरा सबके अगर सरकार, प्रदेश सरकार हो या स्थानीय सरकार हो, इनका सबके द्वारा से हमरा सबके अगर अर्थ के मामला जे अयतै तऽ जनकपुर के अपने के जे सुंदर रहलै यऽ एकदम बहुत और सुंदर हमसब बना के भव्यता के साथ में लऽ के जैती। हमसब जे कर रहल छियै से दुगुना करती। दर्शक दिन प्रणाम। आइ हम सब बहुत महत्वपूर्ण दिन और महत्वपूर्ण विषय पर आज दिन बातचीत करबाक लेल हमसब एकटा क्लबके अध्यक्ष जी लग पहुँचल छी आ क्लबके जे कार्यालय छै ओहि कार्यालयमे हमसब उपस्थित भऽ कऽ आइ बहुत महत्वपूर्ण चीज पर हमसब बातचीत करब जे पूजा के पाठ पूजा पाठ कोन हिसाबसँ भऽ रहल छै अथवा भऽ रहल छै, एखन तैयारी भऽ रहल छै, ताहि सबके सम्बन्धमे राम युवा कमिटी के अध्यक्ष प्रवेशर शाह जी से हमसब बातचीत करब आ हमरा सबके हुनका सबके कार्यालय में हमसब उपस्थित छी मिथिला जागरण ऑनलाइन टीवी के माध्यम से। तो सबसे पहिने अखन हम प्रमेश्वर जी के स्वागत करऽ चाहब। प्रमेश्वर जी बहुत बहुत स्वागत है। धन्यवाद। अपने विजयादशमी के बारे में अपने जे कहलिए तो सबसे पहिने हम जी श्री राम विवाह कमिटी परिवार द्वारा नगरवासी, जिलावासी, धनसावासी के भी हम सबके विजयादशमी के शुभकामना दऽ रहल छियै राम विवाह कमिटी के परिवार तरफ से। परमेश्वर जी, हम सब खास कर के बातचीत करब जे ई पूजा जे अपने सब प्रत्येक वर्ष करैत आबि रहल छियै, कही जनकपुर में एकटा बड़का चर्चित रहे है राम युवा कमिटी अथवा एकटा महावीर युवा कमिटी, दूटा कमिटी जे संयुक्त भऽ कऽ जनकपुर में जे पूजा आ जाए अथवा जे विजयादशमी एकटा के अहाँके राम युवा कमिटी अहाँके बोधि मंदिर, अमरखाना मंदिर लगायत ई जे 2-3 टा मंदिर छै ओकरा व्यवस्थापन करऽमे लगै छथि, तऽ एकटा दोसर कमिटी जे राजदेवी मंदिरके पूजा व्यवस्थापन करऽमे लगै छथि। तऽ वास्तवमे ई पूजा जे अपने सब व्यवस्थापन करै छियै तऽ कतेक कठिनाइ होइए आ कतेक उत्साह रहै छै अपने सब? विजयादशमी मनाबऽके लेल अपनेके सबसे पहिने ई दू गो संस्थाके जेना रामया कमिटी भेलै, महावीर बाबा कमिटी भेलै, इनका 2 महीना पहिनेसँ अपनेके इनका सबके जे मानिके चलू जे तैयारी कऽ के लछऽ पड़ै छै। ओहि कठिनाइ अपनेके कहै छियै, कठिनाइ अपनेके न नगर पालिकाके सहयोग छै एते, न अपनेके स्थानीय सरकारके है, न प्रदेश सरकारके है, न केंद्र सरकारके है। तो फिर अपने सब सहयोग कतऽ से जुटाबै अब छी? सहयोग हम सब अपनेके ई जुटा रहल छियै दाता परिवार, जेना व्यापारी भेलै, नमहर से नमहर व्यापारी, छोट से छोट व्यापारी, जेहने मान के चलू जे बड़का के हम सब दर्जा दै छी, एहने छोटका के दर्जा दै छियै। इहे दाता सबसे हम सब अपने के चंदा उसेल के अपने के हम सब भगवती के 10 दिन पूजा करै छियै। अपने के 10 दिन के बाद में हम सब पूजा केला के बाद में द्वितीया से भी हमरा सबके अपने के भजन संध्या, अपने के कलकत्ता के भजन संध्या अपने के हमरा सबके कार्यक्रम जे सब की पाँच की सब छै? सबसे पहिने अपने के विजयादशमी भऽ गेल, अपने के 28 गते के कलश स्थापना भऽ गेल अपने के। द्वितीया से अपने के 5 दिन अपने के षष्ठी तक भजन प्रोग्राम बहुत भव्य के साथ रहत, कलकत्ता के अपने के टीम है। दोसर में अपने के जे 2 गते के शुभकामना जुलूस अपने के राम युवा कमिटी में सबके जमा होके अपने के ओहि जगह से अपने के चारू तरफ जे हिसाब से जते अपने के जे ओहि जगह आयल जते संगीत युवा कमिटी के भी बैठक रहे, ओहिमे सब साथी सब अतै। अयला के बाद में अपने के शुभकामना आदान प्रदान अपने के महावीर युवा कमिटी के राजदेवी मंदिर में अपने के ओहि जगह जे इनका जे आदान प्रदान शुभकामना अपने के जे अपने के 2 गते के जे अपने के राखल गेल छै पंचमी के दिन। आ जे अपने कहलिए जे शुभकामना जुलूस, शुभकामना जुलूस में मोटामोटी कतेक के हाराहारी में भक्तजन अथवा कतेक के जनकपुरवासी के सहभागिता रहतै, कतेक के अनुमान केने छी अपने? अनुमान हमसब अपने के 30-35 गो कमिटी के हमरा सबके काल्हि संयुक्त विवाह कमिटी के बैठक रहै। रामया कमिटी महावीर विवाह कमिटी के अपने के नेतृत्व में बैठल रहै, महावीर विवाह कमिटी के अपने के ऑफिस में बैठल रहै। ओहि जगह काल्हि अपने के ओहि जगह मोटा मोटी अपने के शुभकामना जुलूस के भी एकर संयोजक बनल गेल है, कपिलेश्वर नाथ महादेव के भी बनल है एकर शुभकामना जुलूस के। ये अपने के रामया कमिटी में अथिन, रामया कमिटी में आके वही से सब कोई जड़ होके आ कोई से ई कालल जाय कहि के। कै बजे से छै ई शुभकामना जुलूस? ई मोटा मोटी अपने के जे 8 बजे के लपेट में, 8 साढ़े 8 बजे के लपेट में अपने के रहते आ जुलूस। लेकिन रहबो करत शुभकामना जुलूस अपने के तऽ भव्य के साथ रहते। हम अपने के कहबै एहि शुभकामना जुलूस में नगरवासी, जिलावासी आ जते हिंदू प्रेमी छी ई सब कोई आउ, कम से कम ई माता के जगत जननी माँ जानकी के परम भूमि में माँ राज देवी के बौद्धि के अन्नपूर्णा के आ जते भी अपने के भगवती के स्थान छै ई सब दुल्हन के तरह सजल रहै छै जनकपुर। हम तऽ एगो ई चीज कहऽ चाहब, कम से कम अगर हमरा सबके अगर सरकार, प्रदेश सरकार हो या स्थानीय सरकार हो, इनका सबके द्वारा से हमरा सबके अगर अर्थ के मामला जे अयतै तऽ जनकपुर के अपने के जे सुन्दर रहलै यऽ एकदम बहुत और सुन्दर हमसब बना के भव्यता के साथ में लऽ के जैती। हमसब जे करि रहल छियै से दुगुना करिती, लेकिन हमरा सबके पास में अर्थ नहि दे रहल छै। हमरा सबके व्यापारिये कते सहयोग करतै। परमेश्वर जी, अपने कहलिए जे अर्थ नहि दऽ रहल छै हमरा सबके जनकपुर नगरपालिका अथवा प्रदेश सरकार, स्थानीय सरकार, ई इनका सबके पत्र कटलिए? देखियौ, सबके पत्र गेल है, सबके चिट्ठी हम सब दै छियै। आब अथवा एगो बात देखा दै छियै अपने, जेना नगरपालिका है, नगरपालिका अपने के मेयर साहब कहै छै हमरा बहुत से बहुत 50,000 55,000 दिए के राइट है। एहि 50,000 से की होतै? एगो चीज ई भऽ गेल अपने के। मान के चलू प्रदेश सरकार में हमसब अपने के चिट्ठी दै छी तऽ प्रदेश सरकार में अपने के कहलक आब ऑफिसे बंद होय के टाइम भऽ गेलै, आब छुट्टिए भऽ गेलै। आब हमसब दसमी के मान के चलू जे पंचमी तक अहाँके रहै छै ऑफिस ऑफिस खुजल है ना। पंचमी के बाद आब हमसब जे है ना चंदे ला एक जगह बार बार 10 बाजे जबै कि पूजा के ध्यान देबै कि पूजा करबेबै, इहो चीज अपने के कतौ कतौ ने कतौ एकटा बहानबाजी सेहो भेलै। बहानबाजी, हमरा कहबाक तात्पर्य जे बहानबाजी भेलै, सहयोग करऽ के छै मुदा आब कोनो ने कोनो हिसाबसँ कोनो ने कोनो हिसाबसँ बहाना लगा देली जे आइ ऑफिसे बंद छै, एहने छै ओहने छै, आइ काल्हि करऽ के कतौ ने कतौ मनमे मानसिकता नहि छै हुनका सबके जे सहयोग कऽ दियै कमिटीके। आब कमिटीके सहयोग करऽके लेल हमरा सबसे जे कहबै ने तऽ सरकारी स्थानीय से एके जगह से अपनेके हमरा सबके जे कुछ सहयोग अबै छै। एहन नगरपालिकासँ अभी 50-55 हजार रुपैआ आयल, कुछ कनि मनि तेल 150 200 लीटर तेल दऽ देलक, भऽ गेलै। ओहिसँ की होतै? आब हमरा सबके मानिके चलू जे अर्थ कम से कम अपनेके 30 लाख 32 लाख 35 लाखके हाराहारीमे खर्च है। जी, जेना एहिमे बहुत व्यवस्थापन करऽमे हमरा बुझाइए, जेना एहिमे देखलियै जे झुलुआके प्रबन्ध कयने छी अपने सब, बहुत रास टेंटके, लाइटके, साउंडके, बहुत रास ई सब कतऽसँ व्यवस्था करै छी अपने सब? देखियौ, लाइट अपनेके हमसब पहिने इंडियासँ लबै रहलियै यऽ लाइट आओर साउंड। एहि बार अपनेके लाइट साउंड ई जनकपुरोमे अपनेके एगो बहुत बढ़िआँ लाइट साउंड है। कम से कम अपने एहि जनकपुरवासी, जनकपुरके लड़का है, हम चाहै छी अगर नाम एकरो अगर भऽ जाइ छै। पहिने लाइटके हमरा सबके काम कयने रहलैए, अगर साउंडोके काम अगर इनकर देख लेबै हमसब बढ़िआँ है तऽ हमसब बार बार इनके देबै। जय बलराम साउंड छै, बहुत नीक साउंड इनकर छै। हँ, हमरा सबके अगर कार्यक्रम सक्सेस भऽ जेतै ई तऽ हमरा बुझाइए जनकपुरमे बहुत बढ़िआँ ई लाइट साउंड कहबत। कहबाक तात्पर्य इहो भेलै जे अपना गाम ठामके लोक रहतै तऽ कनिक ऊपर नीचा भैतोमे आर्थिको सहयोग भऽ सकै। आर्थिक सहयोग एहि माध्यमसँ जे फन्ना आदमी एतेमे करिहे तो एतऽमे कऽ दहो, एहिठामके पैसा एहिठाम रहि जेतै, नहि बुझाइए? ई बात हमहूँ अपने सोचलियै। मानिके चलू बाहरके मित्र देश भारतके जे अबै छै ओहि जगह बाजावला अबै रहलैए, चाहे डेकोरेशनवला भी अबै रहलै, बंगाली डेकोरेशन अपनेके, लाइट वाला अबै रहलैए, ई सब एगो पैसा नहि छोड़ि रहलै, जेकर फिक्स बान्हल रहलै पैसा ले रहलै। आब ओहिके है लोकलके कऽ देली तऽ कुछ पैसा हमरा सबके सेहो कुछ भऽ गेल। कुछ हिनका सबके कहली भाइ 10,000 रुपया सहयोगोमे काटि दै छौ, तऽ ई सब कोनो हिचकिचाहट नहि भेल। ई सब भऽ जाइ छै एहन। हँ। आ बहरिया तऽ नहि मानलक। लोकल वाला है तऽ एकरा पूजा देखल है, आयल है, गेल है, तऽ सब कोनो भी चीजमे जे ई सब जे अपनेके जे 2 रुपैआ मानिके चलू कम दै छी तऽ लऽ लै, नहि लैके बात नहि छै। कतहु ने कतहु माता रानीके सेवा ओहो सब करऽमे तात्पर्य रहै छथि। प्रोफेसर जी, दोसर प्रश्न जे अपने कहली 30-32 लाख रुपया खर्चा लगी प्रत्येक वर्ष। तऽ एहि वर्ष किछु नया तरहके सोच है कि जहिना सब साल करै छलियै तहिना करबै? अपनेके नया करऽके तऽ अपनेके एहिमे जे की छै जे भजन प्रोग्राम, भजन संध्या जे होइ छै अपनेके, एहि भजन संध्यामे अपनेके नया कऽ देबै जे दर्शक अपनेके जे दर्शक जे आबैवला जे रहथिन, भक्तजन जते अबै छै, तऽ इहे सब अपनेके मन्दिरमे दर्शन केलक आ दर्शन कऽ के जे ओहि जगह दुनू जगह प्रोग्राम होइ छै, या मित्र संस्था महावीर बाबा कमिटी छै, हिनकोमे होइ छै, रामोमे होइ छै, तऽ जाहि जगह दर्शकके जे बढ़िआँ लागल देखैमे भक्तजनके, ओहि जगह एकदम भीड़ इकट्ठा रहै छै। ओहि जगह अपनेके हमरा सबके सप्तमीके मानिके चलू टूट पड़ै छै। टूट पड़ैके कारण ई भऽ गेलै, झिझिया कम्पटिशन कार्यक्रम रहै छै। 2 गो, 4 गो, 5 गो अपन जे हमसब अपना फुरायल ओहि हिसाबसँ झिझिया कम्पटिशन कार्यक्रम करबा देली, तऽ कमसँ कम ओहि जगह एगो जे सप्तमीके अपनेके लास्ट मेला रहै छै, अठमी सप्तमीके राइते से अपनेके जे प्रसादी चढ़ऽ लगै छै 12-1 बजेसँ। तब भजन संध्यामे हमसब जे अपनेके हाथ पकड़िके दर्शकके जे उठबै छी भक्तजनके, तऽ नहि उठै छै। कारण है 200-300 आदमी बैठले रहि जाइ छै। एते बढ़िआँ, एते नीक एहने भजन प्रोग्राम होइ छै। गत साल पहिने हमसब कयने रहली हँ, एहने भजन प्रोग्राम एमकियो अहू साल है। जी, जेना अपने कहलियै जे कलकत्ता, कलकत्तासँ मंगेलियै टीम ने, कलकत्तासँ टीम मंगेलियै, ई टीम मंगाबऽमे मोटा मोटी कते खर्च पड़ि गेल? भजन संध्याके अपनेके जे कलकत्ता से जे टीम अयलैए, अपनेके लमसम लमसम हिनका सबके जे 4 लाख रुपया आइसी अपनेके जे पड़लैए। कै दिन करथिन ओ सब ई प्रोग्राम? सब 5 दिन इनका सबके प्रोग्राम है। 7 बजे से अपने के 7, 7:15 बजे से प्रोग्राम चालू है, 2 बजे, 1:30 बजे, 1 बजे, जब तक दर्शक रहते तब तक अपने के भजन संध्या चलते। मतलब एहिमे संगीत कार्यक्रम माता रानी के? हाँ, माता माता रानी के। भजन संध्या के मतलब भऽ गेलै अपने के खाली संस्कृत, संस्कृत भऽ गेलै, चाहे हिन्दीमे भजन आने भजन वाला भऽ गेलै। एहिमे अपने के हिन्दी सिवा छोड़िके भोजपुरी रहबे नहि करत, मैथिली सिवा छोड़िके अपने के कोनो नहि, भजन संध्या के अर्थ इहे भेलै। झांकी प्रोग्राम भी रहतै। एहिमे अपने के झांकी राधे कृष्ण रहै छै, अपने के शंकर जी रहै छै, बजरंग बली के रहै छै, कृष्ण भगवान के रहै छै। तऽ झांकी भी अपने के हमरा भैया प्रत्येक दिन कम से कम जे 7 गो से लऽ के 10 गो झांकी हमरा डेली चाही। 7 गो से लऽ कऽ 10? 10 गो झांकी। हाँ, दर्शक दिन, मिथिला जागरण ऑनलाइन टीवी के माध्यमसँ अपने लोकनि बहुत महत्वपूर्ण बात के लिए अब दू तीन टा बात हम परमेश्वर जी से करब, जे दोसर बात ई करब जे आइ अहाँ सब बोकावली जे अठवीं के बोकावली चढ़ै छै, ओहिमे दुनू कमिटी अपने सब संयुक्त रहै छी, ई बोकावली के की छै एहि बेर व्यवस्थापन? बोकाबली के अपने कहलिए, बोकाबली के अपने जे कहलिए, तऽ बोकाबली के मानि के चलू राम महावीर दुनू के संयुक्त कार्यक्रम अहाँके अठवीं के कार्यक्रम होइ छै। एहि आठवीं के कार्यक्रम के अपने के रहै छै जे राम युवा कमिटी के साथी सब 75% अपने के बाहर के सम्हारलक। दू गो ठेहा अपने के 1 नंबर, 2 नंबर, 1 नंबर आ 3 नंबर ठेहा अपने के राम युवा कमिटी के अंदर में है। राम युवा कमिटी के साथी अपने के ई सब भी ठेहा पर जाइ छै। 25% हम सब आदमी के मात्रे ठेहा पर पठेलिए। ओहि हिसाब से अपने के 2 नंबर आ 4 नंबर ई अपने के महावीर युवा कमिटी के ठेहा पैलकै। तऽ दुनू कार्यक्रम यानी कि आठवीं वाला कार्यक्रम अपने के राम महावीर दुनू संयुक्त अपने के कार्यक्रम इनकर होइ छै। रहि गेलै अपने के बहरिया जते भी अपने के जे साथी रहै छथिन, जेना वॉलंटियर साथी, इनका सबके मानि के चलू कुछ नाश्ते पीलकै, खेलकै, पानिए पीलकै, ई सारा व्यवस्था अपने के राम युवा कमिटी के प्रांगण में इनका सबके जे अपने के जे भी नाश्ता रहै छै, हमसब इनका खुलेआम खिया दै छियै। मतलब ई नाश्ता व्यवस्थापन, पानी व्यवस्थापन ई रामे युवा कमिटी? जी, राम युवा कमिटी के है। आठवीं के दिन में अपने के जे भी मानि के चलू जे छागर चढ़बऽ, जे बलि प्रदान करबऽ अबै छथिन, इनका सबके 11 बजे से राम युवा कमिटी के प्रांगण में अपने के जे भोजनके भी व्यवस्था है। एहि भोजनके अपनेके हमरा सबके दाता परिवार छथिन विश्वनाथ शाह मनिहारा वाला। जी, खास कए कऽ एकटा चीज प्रोफेसर जी, हमसब बहुत महत्वपूर्ण बात सबके लिए अपनेसँ, लेकिन एक दूटा बात हमरा मन पड़ैए जे ई बौद्धि मन्दिर आ राजदेवी मन्दिर बहुत जनकपुरके एकटा ऐतिहासिक मन्दिर छै। राजदेवी मन्दिरमे तऽ बलि प्रदान होइ छै, लोकके जानकारी अइ। हमरा जे बुझल अइ, जे हमरा जानकारी अइ कनिक, जे बौद्धि मन्दिरमे सेहो बलि प्रदान होइ छै, ओ कहिया होइ छै? देखियौ, बलि प्रदान के बात अपने कहलियै, अठमी के दिन में अपने के माता राजदेवी के बलि प्रदान होइ छै। नवमी के अपने के सवेर में 8 बजे, 7:30 बजे से लऽ के 8 बजे के बीच में अपने के बोधि बोधि माता के अपने के बलि प्रदान होइ छै। अन्नपूर्णा भगवती के सेहो बलि प्रदान भऽ जाइ छै। हँ, तऽ जे रात देवी माताके जे बलि प्रदान जे छूटि गेल रहै छै, जिनका सबके भक्तजनके जे मानल रहै छै भागल, ई सब की केलक, हम लास्टमे चढ़ायब, जाके कोनो जगह सुति रहल, कुटमैतामे गेल, जाके ककरो सुति रहल, खाके एकदम निशा भऽ गेलै, आयल जब तक देखलक ठेहा बन्द हइ। तऽ इनका सबके जे एहि माताके स्वरूप जे रहै छै अपनेके, जे राधेवी माताके जे रहै छै, जे भाखल मानल ई छूटि गेल, से भाखल अपनेके चढ़ि जाइ छथिन बौद्धि माता के। बौद्धि माता के। हाँ, इनका ओहि जगह ये चढ़ल, ये चढ़ला के बाद में अपने के फिर वही जगह फिर अपने के चालू जे हमर खाना अन्नपूर्णा भगवती के भी होइ छै अपने के, ओहू जगह कुछ चढ़ै छै अपने के। 10 गो 10 गो 15 गो ओहि जगह चढ़ि जाइ छै, ओहि जगह अपने के 25-30 गो चढ़ि जाइ छै। जी जी आ जे छूटल रहै छै, एकरो सबके ओहि जगह हमरा सबके चढ़ाबऽ पड़ै छै। तऽ नवमी के अपने के 7:30 बजे से लऽ के 8 बजे तक हमसब जे जगह जे कार्यक्रम अपने के बलि प्रदान के रहै छै, हमसब आधा घंटा पैरा तकली, आधा घंटा पैरा ताकि के जे नहि आयल कोइ तऽ समापन कऽ देली छै। आ कहबाक तात्पर्य जे कतौ ने कतौ एकटा जे माता के छागर लऽ कऽ आयल रहै छथिन, ओ सब निराश नहि घुरे, ओ सब हुनका सबके निराश नहि होबऽ पाए, तहू माध्यमसँ अपने सब ई एकटा सुविधा रखने छी। हाँ, ई सुविधा अपने के ई भेलै, अपने के मान के चलू जे जिनको आब जे मान के चलू भाखल मानल रहै छै, ई भाखल जिनकर रहै छै, चाहे हमरे भाखल है मानल कहो, हम कहो सुति गेली, सुतलाके बादमे छूटि गेलै, छुटलाके बादमे ओहि जगह तऽ आके हमसब एगो तऽ व्यवस्था तऽ भेलै, कैला 10 आदमीके 20 आदमीके हम नोत देने छियै। नोतलाके बादमे तऽ दूगो करो कुटुम्ब चलि अबै छै। तऽ आब ई जे नहि चढ़बै कहो तऽ काल्हि खुमा तऽ इहो तऽ एगो कोनो दिक्कते भेलै, नोकसानियो भऽ सकै तऽ ओहिसँ। ओहिके चलते अपनेके जे छूटि जाइ छथिन तऽ ई कहावत छथिन जे माता राजदेवी अपना बहिनके लेल छोड़ि दै छै, आ सब साल कुछ ने कुछ 10 गो 20 गो भइए जाइ छै। एहन। दर्शक ने, मिथिला जागरण ऑनलाइन टीवी बहुत महत्वपूर्ण बात के लिए हम सब परमेश्वर जी से बहुत महत्वपूर्ण बात पूजा व्यवस्थापन अथवा ई बलि प्रदान। परमेश्वर जी, खास कऽ कऽ बेलनौती दिन जे कार्यक्रम होइ छै, तऽ एहि बेर की छै योजना? बेलनौती दिन अपने के भऽ रहल छै। बेलनौती अपने के 3, 3:30 बजे के 4 में बाबा रहै छै टाइम देने। बेलनौती अपने के बेलनौती गेल, बेलनौती अपने के ओहि जगह जाहि जगह भी एकर प्रोग्राम बनल रहै छै, अपने के गाछी के पहिने निपायल पोतायल रहै छै एक दिन पहिने। गाय गोबर से निपलक पोतलक, ओहि जगह अपने के नीप पोति के इनका बेल के सलामी दिया नौतो गेल। नौता नौता नौतला के बाद में इनका जे ने जे जोड़ा बेल रहै छथिन, एहि बेल में अपने के इनका कपड़ा बन्है छथिन जे नौता गेलै। नौतला के बाद में अपने के सप्तमी के जे कम से कम मान के चलू जे 8 बजे से लऽ के आ 9 बजे के बीच में अपने के बेलतोड़ी के समय भऽ जाइ छै। एहि बेलतोड़ी के समय में अपने के प्रशासन के आर्मी के बैंड रहै छथिन, प्रशासन सलामी दिए के समय में होइ छै। ई सब सलामी तलामी एकदम इनका सबके कोई कमी कमजोरी नहि, टाइम पर चलि अबै छथिन। इनका सबके हमसब जाहि बजे कहै छी, 10 आधा घंटा पहिने चलि अबियै। ओहिके लेल हिनका सबके भी हम प्रशासन निकायके धन्यवाद दिअ चाहै छी, हमरा सबके सहयोग पुरि जाइ छै। एहिमे की अपनेके अठमीके हमरा ई सुनऽमे आयल गऽ अपनेके एगो फूल बरसाबऽके सेहो कार्यक्रम अपनेके राखल गेल है हेलीकॉप्टर से। हँ, ई अपनेके ई के करता? स्थानीय सरकार करता कि अपनेके हमरा ई चीज जानकारी आयल गऽ अपनेके बलराम जी अपनेके छथिन, बलराम ज्वेलर्स। इनका तरफ से हमरा जानकारी आयल ग जी। जे हम हेलीकॉप्टर मंगेलियै, फूल बरसाबे वाला काम भऽ गेल, ओके कहि के जी। हमरा कुछ दिन पहिने, 2 दिन पहिने जानकारी जी कयलक। बलराम ज्वेलर्स। बलराम ज्वेलर्स जे एकटा एहि कमिटीसँ जुड़ल लोक छथिन। महावीर विवाह कमिटी के अपने के वरिष्ठ निर्देशक छथिन। जी। हाँ, आ महावीर के वरिष्ठ निर्देशक है तऽ राम और महावीर मित्र भेला। जी। हाँ, जी। तऽ कुछ जानकारी ओहि दिन बजलै, सुनलियै। जी। तऽ अखन अपने हमरा पुछलियै तऽ आब ओहिमे जे गेलहुँ की होतै तऽ ई अपनेके हम कहि देलियै। जी। रहि गेल अपनेके विजयादशमीके राम मंदिर से अपनेके डोला निकलै छै। जी। काल्हि अपनेके बात भेलै, संयुक्त विवाह कमिटीके बैठक रहै, अपनेके बात भेल रहै अपनेके जी जे विजयादशमीके अपनेके जे विजया जुलूस जे निकालल जाय जी तऽ राम मंदिरके तऽ डोला तऽ रहबे करै छथिन। जी। तऽ एकर नेतृत्व करैवला कोइ नहि रहै छथिन, खुद राम मंदिरके बाबा अपने रहै छथिन। जी। इनका डोला केना जैथिन, ओहि डोलाके लेल हमसब की करऽ पड़तै, कते सुरक्षा दिअ पड़तै, जी। ई राम विवाह कमिटी, महावीर विवाह कमिटी दुनूके नेतृत्वमे ई कार्यक्रम होतै। आ संयुक्त विवाह कमिटीके भी एगो बैनर बनतै, संयुक्त विवाह कमिटीके बैनर बनिके अपनेके ओहि हिसाबसँ ई कार्यक्रम अपनेके झाँकी समेत अपनेके कार्यक्रम रहतै। जी। जहाँ जहाँ जे प्रत्येक साल इनकर जे डोला जे महा जाइ छथिन ओही महा डोला अपनेके जतै। आ गेलाके बादमे अपनेके विजय जुलूस अपनेके जे रामचंद्र जी रावणके जे मारने रहे जी। आ विजय जुलूस मनेने रहे, जी। इहे विजय जुलूस अपनेके जे हमसब तऽ कई साल से भी जा रहल छी जुलूसमे। जी। हाँ, आ एम की भव्य के साथ में चलऽ के है। जी। पूरा अपने के संयुक्त विवाह कमिटी के भी आमंत्रण कयल गेल है जे जी। साथी सब पहुँचलै काल्हि खुमा। जी। प्रत्येक कमिटी के या मान के चलू एकर प्रतिनिधि है चाहे अध्यक्ष जी है, जी। इनका सबके आग्रह कयल गेल रहे, सबके अनिवार्य रूप से कहने आबी के लेल। आ मान के चलू कोई आबे चाहे नहीं आबे, लेकिन राम महावीर तऽ एहिमे जरूर रहबे जरूर। करथिन। बहुत महत्वपूर्ण बात के लिए परमेश्वर जी दर्शक दिन बहुत महत्वपूर्ण बात ई केलखिन। कतहु ने कतहु हमरा एकटा चीज तऽ बुझि पड़ैए जे हमसब माता रानीके दरबारमे आयल छी और माता रानीके जे आगमन होइ है, आगमन होइ है जे घटस्थापनेसँ अपनेके जनकपुरमे किछु अलगे रौनकता रहे है, अलगे किछु बात रहे है, अलगे वातावरण रहे। परमेश्वर जी से एक दूटा बात हमरा छूटि गेलै, तऽ 1-2 मिनट इनकासँ हम आरो 1-2टा प्रश्न खास कऽ कऽ करब जे रावण दहन होइ छलैए से एहिबेर हेतै की? जी, रावण अपनेके दहन जे छै, रावण दहन हम की होबे करतै। जी। काल्हि बात भेल रहै अपनेके बैठकमे, जी। महावीर कमिटीके भी अध्यक्ष बाजल रहै, जी। रावण वध अपनेके होइत, रावण वध महावीर कमिटीके कार्यक्रम छै, ओहिमे अपनेके सब संस्थाके जते भी संस्था है सब संस्थाके प्रतिनिधिके बोलबै छै, अध्यक्ष लोकके बोलबै छै। ओहि जगह अपनेके इनका सबके ओहि जगह बोलाके जिनका होइ छै तऽ सब शुभकामना देबाबै छथिन। शुभकामना देबाके रावण जीके जे मान के चलू रामजी तीर मारलक, इनका आगे लगेलक, दहन भऽ गेल, ओहिसँ सब अपन अपन प्रसाद लेलक। जी। महाप्रसाद किनकर रहै छै ओहि दिना अपनेके प्रसाद सब लेलक, अपना अपना सब घरे गेल। अपना अपना घरे गेल। दशमी के अपनेके खास दिन के लेल ई रावण वध राखल जे गेल है जे कारण छै। की कारण? हम अहाँ 8वीं तक सिमटि जा रहलियै। एकदम। 8वीं तक के बाद में 9वीं के आ 10वीं के एरिया बुझा रहलियै सुनसान। सुनसान, एकदम। एहि सुनसान के मेला लगाबऽ के चलते, जी। जे मान के चलू ई मेला तऽ रावण कार्यक्रम, रावण वध कार्यक्रम महाविवाह कमिटी के साथी कर रहल छथिन, जी। इनका धन्यवाद दै छियै जे मेला कम से कम माने 9वीं के 10वीं के लगा रहल छै। जी। भव्यमे देखऽमे लगै छै। ओहि जगह अपनेके सबके कोनो कार्यक्रम नहि रहै छै, हमरा सबके अपनेके 5 दिनके मात्रे भजन संध्या कार्यक्रम रहै छै। 7वां दिनमे अपनेके झिझिया कार्यक्रम रहल, 8वांमे बलि प्रदान अपनेके भऽ गेल, जी। 9वां खाली रहै छै। दोसर जगह जेबै तऽ ई जे अपनेके जे माटीके जे मूर्ति बनायल रहै छै भगवतीके स्वरूपके, तऽ इनका सबके अपनेके 7वीं से पूजा होइ छै। जी। एना पूजा डेली होइ छै, लेकिन इनका सबके मेला अपनेके 7वीं से अपनेके लगै छै। हमरा सबके माटीके पीढ़िएके हमसब पूजै छियै, जी। लेकिन हमरा सबके पूजै छी तऽ 10 दिन हमसब इनका जे माताके पूजै छियै। जी। हाँ, आ एहि पूजलाके बादमे आ जहाँ जहाँ माटीके स्वरूप बनाके पूजै छथिन तऽ इनका तऽ विदाइ करै छथिन, लेकिन हमरा सबके विदाइ माटीके हमरा सबके जे पीढ़ी रहै छथिन, हमरा सबके माता एकदम छरू छाट एकदम बसल रहै छथिन, हमरा सबके विदाइ एहि भगवतीके नहि होइ छथिन। जी। हाँ। आ ये तऽ स्थाने छै तऽ विदाइ केना हेतै? स्थान स्थाने के चलते विदाई नहि होइ छथिन। जहाँ जहाँ जे रहै छै ओहिके लेल हमरा सबके जे खाल्डो लगि रहलै जी। देखऽमे अठमी के, नवमी के और दसमी के, तऽ ओहिके लेल रावण वध के कार्यक्रम राखल गेल रहलैए। तऽ ओहिके हिसाब से आदमी अबै छै, जाइ छै, दर्शक आयल गेल, एकदम भव्य रहै छै, बहुत भव्य तरीका से अपन रहै छथिन करै। ओहिके लेल अपन अपनेके कहलियै जे महाविवाह कमिटी हँ बहुत धन्यवादके पात्र छै, ई काम केलखिन ग। आ ई एखन तो मानिके चलू तऽ आब ओहिमे सहयोग सहयोग तऽ सबके रहै छथिन, नगरवासीके, जिलावासीके, कोनो भी सर संस्थाके रहै छै। आ हम एके गो चीज कहब, जेहने राम करै हइ तेहने महावीर करै हइ, तेहने जते भी जनकपुरमे सर संस्था छी, एहने काज भव्यसँ करू सब कोइ, आ सब कोइ अपन अपन नाम जे मानिके चलू जी। जे कमाउ। दर्शक दिन बहुत महत्वपूर्ण बात हम सबके लिए पूजा व्यवस्थापन अथवा बहुत एहन एहन विषय सब छै जे हमरा सबके प्रोफेसर जी कहलखिन हँ। मुदा आब हमसब कार्यक्रमके अन्त अन्तमे छी। हमरा सब कोनो प्रश्न छूटि गेल होइ प्रोफेसर जी 1 मिनटके भीतरमे अपने की संदेश देबऽ चाहबै अपने आम जनताके, आम नागरिकके, आम श्रोतागणके? हम सबसे पहिने अपने के श्री राम या कमेटी परिवार के तरफ से हम नगरवासी के, जिलावासी के, घनसावासी के, हाँ सबके हम विजयादशमी के अपने के हम शुभकामना दिअ चाहै छियै। आ हम एके गो चीज कहब, द्वितीय से श्री राम या कमेटी के प्रांगण में भजन संध्या कार्यक्रम रहतै। ई भजन संध्या के सब कोई अपने कृत हो जाओ देखिए। ओहि जगह बहुत रंग के अपने के झांकी प्रोग्राम है, चाहे अपने के कलाकारे जे अपने के जे गा रहल छथिन इहो बहुत नीक एम की आयल छथिन। ई देखू, ई देखलाके बादमे अपने के कुछ अपने के आइटम सेहो साँपवला आइटम सब रहतै, फल्लाँ चिल्लाँ जे भी झाँकीमे रहतै, एम की बहुत यूनिक आइटम रहतै अपने देखेवला चीज। ई सब हमसब कहब सब कोइ आउ, आ जते कोइ छी नगरवासी, जिलावासी, हम कहब माता रानीके जे भरि दशमी कम से कम अपने सब दुनू टाइम जे दर्शन करऽके लेल अबै तऽ हम बुझबै जे हमसब एकदम बहुत पुण्यके भाग पुण्यके भागी छी जे अहाँ सबके हमसब जे कम से कम सजा बजाके अपने सबके बोला रहल छी, देखबा रहल छी। आ देखू अपने सब आउ। आ हम इहो चीज कहब, बहुत जगह भगवती के स्थान है, ओहि स्थान में दोसर तेसर भी साथी सब, क्लब के साथी सब एकदम बढ़िया से सजाओ आ बढ़िया से राखू। जो अपने सबके कोनो चीज के कमी कमजोरी हो, कोनो सलाह लिए के हो, तऽ हमरा सबके कखन तो पूछि सकै छी, कखन तो फोन कऽ सकै छी। आदरणीय दर्शक दिन परमेश्वर जी बहुत बहुत धन्यवाद। अपनहु के धन्यवाद है, अपने के मित्र कैमरामैन के भी धन्यवाद है जी। आ अपने के जे मीडिया के जे जे मीडिया अथी चला रहल छै अपने के मिथिला कोन है, मिथिला जागरण, मिथिला जागरण के अपने के संपूर्ण परिवार के भी हमसब विजयादशमी के शुभकामना दै छी आ धन्यवाद दै छी जे हमरा सबके एहने अपने सब जे है ना जे ऊर्जा बढ़बाउ, हमसब ऊर्जा बढ़ायब, हमसब एहने काम करऽमे एक रहब। हमरा सबके एतबे हमरा सबसे लिए हमरा सबके आब जाओ अब की है। धन्यवाद। दर्शक दिन बहुत सुंदर बात कहलखिन हँ। हमसब एकेटा बात एहि बेर के जे विजयादशमी छै हमसब ठाम ठाम जेना आइ हमसब महावीर युवा कमिटीमे एलहुँ हँ, काल्हिखन खास कऽ कऽ महावीर युवा कमिटी, राम युवा कमिटी ई जे दुनू संयुक्त छै, आइ हमसब राम युवा कमिटीमे छी। कोनो ने कोनो दिन महावीर युवा कमिटीके अध्यक्ष जीसँ सेहो हमरा बातचीत भेल छलए, ओहो कहलखिन हँ जे आइ हम कनिक व्यस्त छी। ताहि दुआरे आदरणीय दर्शक दिन एकटा चीज तऽ जरूर कहब जे एहने जनकपुरमे बहुते एहन ऐतिहासिक मन्दिर सब छै जकरा खोजी नीति नहि कऽ रहल छै, मुदा ई हमसब खोजी नीति करऽके प्रयासके लिए खोजी नीति कऽ रहल छी। वास्तवमे की सब भऽ रहल छै, केना भऽ रहल छै मन्दिर व्यवस्थापन अथवा पूजा व्यवस्थापन, बहुत रास हम बाहरमे देखलियै। हम जहन प्रवेश करिए कार्यालयमे तऽ हम बाहरमे देखलियै जे बहुते मित्र सब, बहुते कामदार सब अहाँके एहिठाम काम कऽ रहल छथिन। मोटा मोटी 1-1.5 महीनासँ लागल छथिन ईसब। अखनो काल्हिओ खन जे देखलियै हम बराबर एहि बाटे अबैत रहै छी तऽ कतहु ने कतहु एकटा बहुत महत्वपूर्ण दिन छै हमरा सबके जे ई दसैँ पाबनि छै, बहुत नीक छै। ताहि दुआरे अध्यक्ष जी तऽ बहुते बात कहबे केलखिन आदरणीय दर्शक दिन। मुदा मिथिला जागरण ऑनलाइन टीवी के माध्यम से हम एकेटा चीज कहब जे अपने सब एक बेर जनकपुर जरूर अबियौ आ माता राजदेवी के, बौद्धि के, अमर अन्नपूर्णा के सबके दर्शन कऽ कऽ जियौ। एतबे कहैत कैमरामैन सिकेन मंडल के साथ हम मनीष कुमार मैथिल, जनकपुर धाम।